देह में तोरा जान छौ कनिते कनिते लोग मरि के जेबही। कहै छै तऽ लोग नहि पतियाइ छै घर वाला नहि पतियाइ छै पुतोह नहि पतियाइ छै बेटा पतियेतै। जे अपनो आरके दुख काटैके रहौ ने काटि लेलियै, आब नहि काटबै दुख। करि ले जते सिखा बुद्धि करे के छै माय बेटा के तते कर। तपस्या के फल बड मीठ होइ छै, जे कि हमे तें विचार केलियै ओकरा दुख देबै तऽ उल्टे दुख अपनो आरके पड़ि गेल पड़ि गेलै। ककरा पा के? तऽ बाप पा के। बापे भए गेल, घरके गार्जियने भए जेतौ गड़बड़, तब केना करबी? की कर सकते दुनटा माय बेटा हमरा उठा के पी लेतै। जे एते परोछ में नाम ले छै, एते बुढ़िया तऽ खटबानर नहि लगल ले छै भरि दिना। छोड़ देथिन ने खटबानर पापा, ओ नहि। एहने छै तऽ की ओकरा पाछा लगल हम रहना? नहि लगा ओकरा, अडो के काम छै कने। पानि पड़ऽ लगतै, बियाह तियार उठऽ तऽ लगतै नहि नहि तऽ तऽ नुका चलि एबै रहतै। ने, गाड़ी पकड़ि के चलि एबै ने। नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ के नया वीडियो देखे ले नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए देबै। गे माय, की? बाबू के जे ओते जान पहचान छै, के नहि समाज में चिन्है छै रामचंद्रा के? सब चिन्है छै ओकरा। नहि कोन के चिन्है? पंचायती में बाबू जाइ छै आ तबे पंचायती होइ छै। पर पंचायती जते छै, जब तक बाप नहि जेतै हमर तब तक पंचायत नहि भए सकै छै। कहबै का छियै गे? पहिले तऽ कहाँ ने सुनै छलियै, पहिले नेतामे जीतै छलौ गे। आँय? जीतै छलै ने तऽ आ उ नहि बातके पकड़तै, आइ पकड़ो काल्हि पकड़ो, बातके ओ पकड़ि रहल छै कि पकड़ि लेतै से बात तू बुझि लही। ओहो छै बड़ा तेज छै। की कहै छै जे रामखलन रे? हँ। की गुटी सुटी दुनू माय पुत करै छी रे, की बात? नहि, ओहिना दुख सुख मायके कहै छियै केना की छै नहि। नहि, ठीके छै। हमे छै से बाजार जाइ छै, हमरा अर्जेंट काम छै, 3-4 घंटा लागि जेतै। अंगना मे ताबे डामा डिगरी ने शुरू कए दिए। गौ हमरो तऽ बूढ़ छै रे। हमरा कतऽ ओते आबि कऽ नीक बैठल पुतोह हेरो छी, ककरा आँय? हेतै रे? बाबू आँय? बेटा छियौ ने? छी ने। लेकिन कहियो हमर आ हमर मायके बात तू विश्वास केलही? केना रहै छी अंगनामे? हे रे, विश्वास जहिने तोह तहिना ओ, तहिना तऽ ओहो नहि घरके सदस्य छै। हम की कहै छियै, नहि छियै कुछो घरके। छियै तऽ ताहि दुआरे तोरा आरके कनि दिन मिलाइए कर रह तोरा ने। बाबू मैत मारि देने छौ, हम सएह गप की कहबौ मैत की मारतै? हँ मैत गौ। मारि कऽ अपना आरके पुतोह होइए ओकरा मैत मारि हमरे पर छुधा हटा तोरा देने छौ ई तोरा। की ने की बजै नहि छै? गो बाबू, की नहि ने तऽ की ई बजै बाप छै? नहि रहै उ हमर। कहै छै हमरा, कहै छै डाइन, तू कहै छै मैत मारि लेने छै, ई कोनो बात भेलै? हमर बाप एना बजिए नहि सकै छलै सब कहियो दिन नहि। रहैवला ओते लोक। हम गाजा दारू जाहि टाइममे पियै छलियै, आवारा रहियै, तऽ थान के थान हजार के हजार टका दै छै। तू नहि कहै छौ कागज पत्तर छै, हमरा आटा के काम छै, हमरा की हमरा टाइम लागि जेतै बुझली? जो। तऽ आब जे छै से नहि हेतै तोहरा ए, तऽ सहिए लेबही तऽ की भए जेतै? सहिते सहिते छियै। छियै। ओ, सही हमरो हिसाब सहिते से। छियै। सहिते जा, सवेरे अबिह। हँ, आइ आबि जेबै। पानि तानि एतै। या तऽ कनि जाइत पी दै छै। तोरा तऽ देह दुखाइत रहै छौ कि बैठल बैठल आ कते काम करै छी ने तू, दोसर कोइ नहि कर सकती। या तऽ तोरा एक रति घुटी पकड़ि कऽ मचा दै। हमरा घरके कोइ पड़ोसिया सब कोइ बिगाड़ै छै? की करै छै, नहि करै छै? छोड़ा एहन नीकसँ बजै छै, घरवाली नीकसँ बजै छै, पुतोहुओके देखै छियै एकदम बहुत बढ़िआँसँ बजै छै। आखिर कारण की छै? बाजार तऽ हमरा जाइके कोनो काम नहि छै, जब हम निकलै छियै तब अङ्गना महाभारत शुरू भए जाइ छै। आखिर कारण ककरामे छै? बाजार जाइके उद्देश्य नहि छै, जाइ छियै घुरि कऽ देने ओहि कोनटामे आ सुनबै आ देखबै जे गलती छै तऽ छै केकरा आ के सिखबै छै केकरा के आ केकरामे गलती छै, तब देखल जेतै। ओ कहै छै हमरा डाइन, ओ कहै छै हम कहबे नहि केलियौ, ओ कहै छै कोनो बात, ओ कहै छै कोनो बात। लेकिन आखिर कारण तऽ जरूर छै कोनो। एहन नीक सुखी सम्पन्न परिवारमे की ढुकि गेल छै, नहि ढुकि गेल छै? हड़बिड़ारि कऽ सब किछु, कोइ ककरो नहि सोहाइ छै। ओ कहै छै ओकरा मत मारि देने छै, ओ कहै छै ओकरा मत मारि देने छै। हम जेबै नहि बाजार, पता लगेबै। हम जेबै नहि बाजार हम। बाप रे बाप, देखी जुलुम होइ छै, डक्का पड़ै छै हमरा घरमे। गौ बाबू सब, गौ दुनियाके रीत अनरीत कए देने छौ गौ बाबू। गौ एक कठौत मुरही लए कऽ देखी की की हमरा घरमे। ई कहियो ने पलऽ फिरऽ देतै, कहियो ने भाव हंस हेतै। गौ बाबू, गौ बाबू सब, गौ बाबू सब, गौ केहन उजारन चलि एलै गौ। लो बुन्दा बुन्दा तलाब भरै छै, एकटाके एकटाके राखै छै तऽ ढेरी लगै छै। हमरा घरमे सुने करै छै, कढ़निए चलि गेल छै। गौ बाबू देखी एक कठोर मुरही लए कऽ बैठ गेल छै। की की मिलेना छै मुरहीमे, कते चटगर लगैत हेतै। हैं? कते एक बोतल तेल रहै सब धए देलकै रे, देखने रहियै शीशीमे तेल एक बोतल। चल एली नजर लगबै ल। सब दिन एते बनबै छ हे? तऽ सब दिन नहि खेबै तऽ कोनो एके दिन खेना से भए जेतै से? देखी मुँह कान केना होइ छै। हैं? ककरो डर अछि हमरा से? एके दिन खेबै, जए दिन मन तै दिन खेबै, एकरा कोनो मतलब छै? बाप, देखी बजै केना के ऐंठ के जीव मे चारि के हमरा देखी सुनबै छै। ए बनबै छ तऽ कोनो बात ना, खाइ छ तऽ कोनो बात ना, कहै छ जे एकटा बूढ़ सूढ़ एकटा साउस छै। उ एक साउस मुट्ठी मरि ओकरो जाउ, दै कथी ले छियै। एक मुट्ठी देबै से? ए साउस साउस नहि के एक कह। मुठ्ठा दै से नीक तऽ दोसर के देबै से नीक। तू साउस हमरा नहि कह। हेगे बुढ़िया, हेगे एक मुट्ठी लए ले तऽ। कथी ले कहबै हेगे बुढ़िया एक मुट्ठी लए लेत तऽ? तू दै छी लोक के देबौ तोरा? हम तोरा तऽ खर भरि ने हमरे सोहाइ छौ आ नहि तू हमरा सोहाइ छी। चल एले नजर लगबै ला, टुकुर टुकुर ताकै जकाँ। बाप, देखी मुँह कान देखी, जोधीने नहि होइ छै गौ बाबू सब। हैं? नहि हमरा बेटाके दैत हेतै कहियो, नहि एक फक्का हमरा कहियो चिखैयो लए नहि एक ठोप दै छै। देखै बुढ़िया हले लए ले, कनि चीख ले, हम एहन के बनेलियै। देखी मुँह कते सेब तऽ रहै छै, बजलियै तकर वैल्यू नहि दै छै। हैं? नजर लगै छै। देखी दै छै वैल्यू जे हँ लए ले, आबो हेगे आबो। देखली बुढ़िया लए ले एक मुट्ठी। केना के एहन भीतरी आत्मा छौ? अपने भूखल केना के नीक नीक बना बना अपने धकला न जाइ छी। चल निकल। ए तब हम विश्वास नहि करैत रहियै कि ई तऽ हमर पुतोहुआ तऽ एहिसँ के तऽ भूत जकाँ लगै छै। बाप रे बाप, आब हम बुझि गेलियै बात। आ my बाप के नहि देखै छी, घरवाला के नहि देखै छी। चली तू निकल। केना के एहन भीतरी छौ, एहन आत्मा चल छौ? जा निकल। केना के तोरा भगवान ओ एकटा बेटा दए देलको से क्या ने गेली? गे my, कथी भेलो गे? रौ अपना बनेली गे? के बनेलकै? बनेल का होइया देखै ने छी। ए तऽ हमरो लऽ ने, कनि खेबै। कथी ले जाय? छोड़ न दे my, आगे की करबी खा के? अगर जान छै तऽ जहान छै गे। फड़ी खाइ छै, तरी तऽ राखल छै गे, फड़िए ने खाइ छै गे। नहि रह। आब हम बुझि गेलियै, ई बुढ़ियाके तऽ ओही हालतमे राखने छै। छोड़ो के तब नहि कुदानै छै, तब छोड़ा घर छोड़ि कऽ हमरा लऽ तऽ कखनो ओहि चौरीमे, कखनो ओसरापर, आ बुढ़ियो कहै ओकरा बातके हम विश्वास नहि करै छी। आइ हम सब किछु पता लगा लेलियै। नहि छै राखैवला, भने ओकर बाप गेले छै, एकरा हम निकलवा देबै। हम नहि, नहि छै राखैवला, घरके नहि रहतै। पोतो कनि नमरे भए गेलै, छोड़ा लेबै, जो जे होइके हेतै से। आत्मा केहन छै ओकर रे? भीतरी बड़ी कठोर छै। बेटो ये भेलै ने, हमरे प्या के बेटा भेलै। चल मैं छाती में मुका मारे ना के भाग। एकरे पे के बेटा भेलै, केना दानी भगवान। देखी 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 करै छै केना केना, देखी। अरे बाप रे, हे देख। बाजार से लाबि देबो, यहू से टेसगर लाबि देबो। जोन यहू से लाइब टेसगर। दियो, कखना करबो लागल छौ तऽ जोन लाइब दियो, खैया दियो। की कहै छी ई रहत जकरे बाड़ी, जकरे बाड़ी तकरे रे बाड़ी। देखै छी मैं आगे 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 छोड़ दे। पटकि देलकै। रह ई तऽ बुढ़िया के, तऽ बुढ़िया के छोड़ो के ने। छोड़ दे मैं आगे कह। रे रे रे। देखी करै छै केना केना। रे। नहीं को बाबू, हम लोग नहीं कुछ। से बात बुझि गेलियै रे। एकरा जल्दी निकाल। अगर बाबू गेलो? गेलै, गेलै तऽ गो। गेल तो। हाँ। तुरंत एकरा निकाल। देखी तोहर सब किरदानी हम देख लियै। हम बाजार गेलियै, बाजार। कहै छै मुँह नहीं लगा मैं, बाजार आगे गेलियै, मुँह नहीं बाजार लगा। रे दही ओकरा झोरा तोरा, जल्दी निकाल। विश्वास कर। बुझि गेलियै सब कुछ। कतऽ निकलबै? नहि निकलबै। जल्दी निकल, जल्दी निकल, जल्दी निकल। तोहर सब किरदानी हम देख गेलियै। बाजार गेलियै किरदानी हम। नहि देखै छै? बाजार गेलियै हम, बाजार बाजार। नहीं राखना तो बाबू। ए धबाल, तोरे कारण से भेल छौ बवाल, धबाल। धवाल करबै अखन, धवाले भेलै बाबा। ए धबाल। बाकी छै। कटो तऽ कटो। हम सब देखने छियै, सब देखै छियै। एही धा यहाँ धबाल करे छौ बवाल। जल्दी निकल। 10 मिनट तेल खेबै। राइते लाम रहियै आधा लीटर रे। देखी। इस कदी छै चटपटी रे। जल्दी जल्दी निकाल ना, तोरा आब के डर होइ छौ। चल तू छी ना। हाँ, चल। चल निकल जल्दी। चल निकल। जल्दी निकल। चल निकल, निकाल एकरा। चल ना, निकाल। ए जमै मुरही तुरी खा ले तोरा। अगरा निकाल, जल्दी निकाल, 1 मिनट के अंदर में निकाल, 1 मिनट के अंदर में। देखला कहियो ने पतिया। ओकर बाप से हम फरिया लेबै ने, फरिया लेबै ओकरा बाप से। देखबै कते संपत्ति वाला छै। एहि बेर फरिया लेबै। चल रे, जल्दी निकाल। की कहै छलियै जै दिन न तै दिन बौआ। की रे? की गे? कहलियौ ने बात बाबू। पतियेलै। चुप चुप, नीक होइ छै जे होइ छै से नीक होइ छै। कहै धैर्य छी। धर, धैर्य छोड़ि दे ओकरा। आब ओकरा जाइए पड़तै। ओ या कसै छै बैग में सामान, जा दे। ओकरा दे आबी गाम के। हाँ, तऽ कतऽ राखबै? जल्दी कपार निकाल पर। एकरा जल्दी। हाँ, चुप हो जा, ओकरा छोड़। निकाल। नमस्कार, प्रणाम कए कऽ कहै छी, कल जोड़ि कऽ कहै छी जे अपने सब एक नम्बर सीरियलसँ लए कऽ जतऽ तक हमसब बना सकबै ततऽ तक बनेबै, अपने सबके देखेबै। एक पर एक नीक लगै वाला वीडियो सब सीरियल वाइज सीरियल भाग समेत देखा रहल छै। अपने सब जते देखबै तते मजा आयत। सीरियल एक लसँ चालू भेल छै तऽ एक लसँ देखैके प्रयास करबै, तकर बादे कहानी समझमे एतै। एकोटा सीरियल के छोड़ै नहि पड़तै। मैथिली शान चैनल के जो नया छियै हमर दर्शक लोकिन सब, ओ चैनल के सब्सक्राइब करबै, लाइक कमेंट और शेयर, और जाय जाइत में बेल आइकन घंटी के दबा देबै। पूरा वीडियो देखबे टा करबै। कमेंट लिखै लए नहि छोड़बै। जी नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।